हम करण जी अपन समस्त ग्रामवासीके गोर लगै छी। जेनाकि आइ एलहुँ हेँ हम सब विदेश्वर बाबा स्थान एलहुँ हेँ, उजानमे पड़ैए। तऽ हमरा घरमे किछु मूड़नके छलै प्रोग्राम बनल, हमर भाय साहेबके छलनि हेँ मूड़न कोनो पुराना बाँकी, ताहि प्राङ्गणमे हमसब आयल छलहुँ हेँ। तैँ अहाँ सबके सोचलहुँ जे बाबा विश्व विदेश्वर नाथके सेहो दर्शन करा दी, बुझलियै? घर बैठल अहाँ सब आरामसँ दर्शन करब, बुझलियै? हमरा वीडियोके शेयर आओर सब्सक्राइब जरूर कऽ देबै, अहाँ सबके हम कहै छी, तहन अहाँ सबके हम आओर अच्छासँ देखा पायब, मनोबल बढ़तै। तऽ चलू आब देखियौ ने, हमरा 7-8 गो ई रिक्शा आयल अइ, मयूरी रिक्शा, एहि पर पूरा फैमिली आयल छी, बुझलियै ने? सब भाइ से एम्हर आउ। देखै छियै, ई हमर भाई साहब छथि। एहि भाई साहब पिछलो वीडियो में देखेने रही कि बड़ी नीक आदमी छथि भाई साहब हमर। देख लियौ, आइ तऽ एकदम लगै छनि जेना की कहू। तऽ चलू, अहाँ सबके हम मंदिर के प्रांगण में लऽ जा रहल छी। आउ जय भाई, चलू आउ। वीडियो जेनाकि देखियौ, आब हम बाबा के दरबार में अहाँके अंदर लऽ जा रहल छी। आउ नीकसँ लेब रिकॉर्डिंग, कनि बढ़िआँसँ सबके समझमे अबनि, घर बैठल दर्शन करता। कनि इहो सब देखा दियौ साइड साइडके, बुझलियै? मिठाइयो दोकान सब देखा दियौ, गाँव घरके मेला ठेलाके, बुझलियै? बड़ा खुशीके अहाँ सब घर बैठल जे जिनका दर्शन करबियौ। हमरो पर अहाँ सब ध्यान रखबै। बाबा विदेश्वर नाथ उजानमे पड़ै छनि ने भाय? आँय, कनि साइड सब इहो सब लऽ लेबनि, मिठाइ तिठाइके दोकान, आराम आरामसँ, बुझलियै ने? आराम आरामसँ कनि बना लेब वीडियो। अहू साइड सबके देखै छियै, पूजा सबके सब सामान राखल अइ। खास कऽ ई परदेसी सबके लेल आउ, आओर मिथिलाके ई सब अद्भुत नजारा अछि। आउ सब कोइ, देखै छियै? अहू सबके लऽ लिअ सुकुन भाइ, एहि सबके सेहो लऽ, बुझलियै? एहि वीडियोके ज्यादा लम्बा नहि करबै। आउ, देखै छियै, सबके आयल छथिन, मूड़न सब होइ छनि। लऽ लिअ, देखै छियै, बसहा भऽ गेल। हम लऽ लेबै। नंदी जी के सेहो दर्शन करा दियौ। नंदी जी के बाबा सब छथि, देखै छियै? बढ़िआँसँ एम्हरो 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 लऽ लिअ। सबके घर बैठल दर्शन करबियौ आ सबके आउ, ई सौभाग्य नहि प्राप्त हैत जे दिलसँ मंगबै सबटा। एम्हरो ने, एम्हरो पहिले बाबा मन्दिरमे आबि जाउ। आउ बाबा दरबारमे लऽ लिअ, बढ़िआँसँ लऽ लिअ पूरा। बढ़िआँसँ सब सबटा जे छै गेट सब पर एम्हरोसँ लैत चलू। देखै छियै, एम्हरो छथिन पूरा बाबा सब छथिन, नन्दी जी सब छथिन, बुझलियै? एम्हरो लिअ बढ़िआँसँ। इहो साइडमे मूड़न होइ छै सेहो बता दियौ। एम्हर मूड़नोके लऽ लिअ। आँय, आउ आरामसँ दर्शन करैत कहियौ। देखै छियै, पूरा दीदी सब सब छथिन, पूजा कऽ रहल छथिन। इहो देखा दियौ, इहो सब बढ़िआँसँ। आउ, आबि जाउ, अन्दर आबि जाउ, पूरा बढ़िआँसँ लऽ लिअ। देखै छियै, सबके हम घर बैठल दर्शन करा रहल छी बाबाके। आउ बढ़िआँसँ लऽ लिअ बाबाके। देखै छियै, बहिन बेटी सब, दीदी सब सब छथिन। लऽ लिअ बाबाके, बढ़िआँसँ लऽ लिअ, बढ़िआँसँ सबके बढ़िआँसँ दर्शन हेबाक चाही। देखै छियै, विदेश्वर स्थानके बाबा छथि विदेश्वर, सएह ने यौ? लऽ लिअ। देखियौ, बौआ सब सब आयल छथिन। एम्हरो लऽ लिअ, पूरा बढ़िआँसँ लऽ लिअ। जय हो बाबा। एम्हरो लऽ लिअ, आउ बढ़िआँसँ लऽ लिअ। देखै छियै, पूजा भेल छै एने। सौभाग्य अपन सबके सौभाग्य अछि। देखै छियै, घंटी बाजि रहल अछि। सौभाग्य जे मिथिला धरती पर अपना सब जे बस मिथिलाके बस ध्यान दैयौ, बरकरार राखियौ। आउ बढ़िआँसँ सबके दर्शन करा दी भोला बाबाके खूब। आओर एम्हरो आउ, भऽ गेलै तऽ? आउ, आबि जाउ, एम्हर आउ, आबि जाउ। अहाँ सबके हम विदेश्वर बाबाके दर्शन करा देलहुँ। ध्यान रखबै, खास कऽ परदेसी लेल अपन धरोहरके देखैके मौका दै छी। इहो सब लऽ लिअ। अहाँ सबके हम बाबा विदेश्वर नाथ जी के दर्शन करा रहल छी, बुझलियै? देख लियौ, हुनकर बाहर गेट के बाहर मेला सब लागल अछि। देख लियौ, बढ़िआँ से देखा दियौ। अबै जइयौ, मन्नत पूरा भऽ जायत, बुझलियै? जे मङ्गैके अइ माँगि सकै छी। हम वीडियो थ्रू अहाँ सबके दर्शन करा रहल छी। मन्नत पूरा भेला बाद जरूर एबै। लियौ लेना भाई साहब सबके। हमर इएह भाई साहब उमेश भाई के मूड़न भेलनि हन। भगवान के मन्नत मंगने छलखिन हेँ, लेकिन पूरा केलखिन नहि, हिनका रहल गेलनि तऽ अपन ई तै सब कोइ मन्नत जरूर पूरा अपन कयल करू। देखिए बहुत धर्म के देखै छियै। और बीरू कुमार चाचा छी छथि, इएह मुंडन केलखिन हेँ। आब हटाउ पुतुल भाई। आ देखियौ आ ना नीक हमर भाई साहब छथिन। भगवान से मन्नत मंगने रहै नानी जी, तऽ हिनका खटकै छलनि हेँ मोनमे, बुझलियै? तऽ उमर ज्यादा भऽ गेल छलै, मोनमे खटकै छलनि हेँ, तऽ सोचलथि नहि, कराइए लै छी मुंडन, नहि नीक लगै। हमहूँ मुड़न कइए देलियै। माता के प्रति हिनकर श्रद्धा जगलनि, इएह बड़ी बात छै। तैं श्रद्धा सबके राखू। हिनका लगमे भाई एक मिनट बड़ा ना, एक सेकंड और। इहो सब पूरा लऽ लियौ। सुना सुना पूरा देखै छियै, पूरा देखा दियौ गाँव घरके जिलेबी सब। एम्हर एम्हर भैयोके लऽ लियौ ने। अदके हमर भैया छथि, देखियौ ने। इएह सब कोइ आयल छी, विदेश्वर बाबा स्थान आयल छी। गाँवके फोफी सब देखा दियौ। देखै छियै बड़ी कचरी फोफी सब परदेसी सबके लेल अइ। देख लियौन की भाव। एम्हर देख लियौन, ठीक बनल ने? एम्हर इहो आउ ने, आउ ने। देखियौ देखियौ, पूरा छै ने सब सिंगार पेटार के सब सामान सब गाँवके मेला ठेला के देख लियौ। अब पुतल भाई एम्हर देखै छियै, हिनका प्रति बहुत खुश छी। श्रद्धाके एते मानलखिन, 40-42 साल उमर भऽ गेलनि, लेकिन कहलखिन नहि, माताके कबुला केने छी तऽ ओ पूरा कयल जाय, बुझलियै? बड़ा खुशी माता। तैँ सब कोइ अपन आस्थाके नहि खतम हुअ दियौ। जे केने छियनि ध्यान रखियौन, माताके विश्वास बना कऽ रखियौन माता। आओर किछु लेबै? सुना नहि रखियौ पुतुल भाई, अहाँ बन्द करू। ई सब पूरा देखा दियौ ने, सब पूजाके थाली सब गाँव घरके सबके बढ़िआँ से लऽ लियौ ने, सबके देखा दियौ ने पूरा रिकॉर्डिंग। ई सब तरसै छथिन देखै लए ओतऽ। की सही बात छै कि नहि? होइ छियै बहुत आदमीके अबैके नसीब नहि मिलै छै ने यौ। परदेसी सबके बड़ दिक्कत छै परदेशमे, बुझलियै? अपना नहि तऽ कनि इएह छै जे कनि धन्धा पानीके व्यवस्था भऽ जैतै तऽ परदेसी सब बौआ नहि पड़ितै, गाँवमे सुखी सम्पन्नसँ रहितै। की करबै, कनि दिक्कत छै। ई पोखरि अछि, एहिमे से बाबाके जल जे छै लऽ जाकऽ पूजा कयल जाइए, सएह ने? चलू आउ। आब आब रुकि जाउ, देखा देलियनि सबकिछु। आ हमरा लग अभी कनि खुश। आब जते भऽ चुकल, हम अहाँ सबके बाबा विदेश्वर नाथके दर्शन करा देलहुँ, बुझलियै? आब अहिना अहाँ सब हमरा चैनलके जे छै सब्सक्राइब आओर शेयर जरूर करबै, तब ने हम अहाँ सबके मनोबल बढ़तै तऽ आगाँ देखबैत रहब। तऽ सब कोइ आउ एहि पाबनि धरती पर, मिथिला धाममे, बाबा विदेश्वर नाथके स्थानमे, बुझलियै? ठीक छै, हम करण जी अहाँ सबके प्रणाम करै छी। आशीर्वाद बनायल राखब। ठीक छै, प्रणाम।